आए तो सर अपने क्लास में क्यों नहीं जाते हैं? क्यों नहीं जाते हैं? बुलाने के लिए आएगा? एक मिनट, एक मिनट सर, ससुराल में नहीं ना आए हैं कि उनको बुलाने के लिए जाएगा जाएगा बच्चा? ससुराल में तो नहीं आया है ना, तो फिर बुलाने के लिए क्यों जाएगा? देना चाहिए ना कि हमारे क्लास में आइए। हम काहे बोलेंगे उनका? सर, सर विद्यालय में, एक मिनट सर, सर विद्यालय में ड्यूटी करे के लिए आयल छथिन कि ससुराल में पहुनाई करे के लिए आयल छथिन? सर ई बात हमरा। सभी लोग ड्यूटी करने के लिए ही आते हैं, ड्यूटी करने के लिए ही आए हैं। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। आइ हमसब एखन नवादा में छी और नवादा में अहाँके देखैत हैत सामने जे एन जे बी उच्च विद्यालय पर में छी। एहिठमा काल्हि खुना हमरा सबके देखल गेल छल जे काल्हि खुना जे छै से एहिठमासँ बहुत बवाल भेल छलैए, जे विद्यार्थी सबके तरफसँ एकटा नाराबाजी भेल रहै जे अहाँके दादागिरी नहीं चलेगी। वीडियो काफ़ी वायरल भऽ गेलैए और वएह चीजके लेल हमसब एहिठमा प्रधानाचार्य जी संगे बातचीत करबाक लेल उपस्थित भऽ गेल छी जे आखिर की मामला छलै, की बात छै। और चलै छी एखन प्रधानाचार्य जी लगमे और हुनका संगे एखन हमसब बातचीत करब। एहिठमासँ काल्हि खुना जे छै से ओ बवाल के वीडियो वायरल भेल रहै और वीडियो हमरो तक पहुँचल रहै, जाहिठमा एकटा प्रिंसिपल साहबके चैम्बरके गेट पर में नारा लागल रहै जे दादागिरी नहीं चलेगी। अर्थात ओहिठमासँ दूटा दू रंगके सवाल उत्पन्न होइ छै, या तऽ विद्यार्थीके संगे शोषण भऽ रहल छै, तैँ विद्यार्थीके जखन जान पर भेलै हन तखन ओ आवाज उठेलकै हन। दोसर, या तऽ शिक्षक सब गुंडागर्दी सिखा रहलखिन यऽ। दुइएटा रंगके दुइए रंगके सवाल उठतै। चूँकि दादागिरी वाला बात एहिठमासँ सामने एलैए, हमसब हमरा सबके एहि चीजके सेहो जानकारी आयल हन जे एहि विद्यालयमे अवैध रूपसँ, अर्थात जे फॉर्म भरैके या रजिस्ट्रेशनके जे फीस निर्धारित कयल गेल छै ताहिसँ अधिक एहि विद्यालयमे वसूली कयल जा रहल छै। हमसब बच्चा सब छै और डायरेक्ट बच्चा सबके बीचमे हमसब बात करब जे कते कते पाइ वसूली कयल गेलै हन, के वसूली केलखिन हन, हुनकर नाम की छियनि, और तकरा बाद प्रिंसिपल साहब संगे बात करब जे जखन नाम सामने आबि जाइ छै तऽ ओहिपर ओ की एक्शन लऽ रहल छथि। अहाँ सबसँ हम ई पूछऽ चाहब जे मानि लिअ कतेक के पाइ जे छै से अहाँ सबसँ बेसी लेलथि यऽ और कते कते के पाइ बेसी लेलथि यऽ? अपन नाम कहब सबगोटा और ई शब्द कहब। की नाम भेल? हमर नाम शिवम कुमार झा भेल। की समझ मानि लिअ की बवाल भेल रहै? एतऽ एहि दुआरे बवाल रहै, पहिल बात संतोष सर द्वारा हमरा सबके गारि के प्रयोग भेलै, गाड़ी के की मतलब ओहिमे की शब्द? हरामी निकललै, साला और हरामी। जी ठीक छै। एहिके खिलाफ हमसब हुनका कहलियनि जे सर अहाँ गारि किया बाजै छियै, एकर मतलब लऽ कऽ हम बहुत आगाँ डी ओ के कहब, बी ओ के। हमरा जवाबमे मिलै छै जे अहाँके जकरा कहबाक यऽ कहि दियौ, हमर केओ नहि किछु कहत। पुछलियौ विद्यार्थी सब सपोर्ट होइए। और तकर बाद की ई बात सही छै? सही छै, सही छै। एकटा चीज आरोप, पहिले आरोप हम जे छै से बात कऽ ली। दोसर सवाल, एक मिनट, दोसर सवाल जे एहि विद्यालयसँ हमरा सबके शिकायत आयल हन जे अवैध रूपसँ पाइ वसूली कयल जाइ छै, ई बात सही छै? 980 रुपया जे सब पूरा सर कहल रहै, 980 रुपया फी रहै, केकरासँ 990, 1000, 1010। फॉर्म के चूँकि 10 रुपया रहै, फॉर्म से ई सब ज्यादा पाइ 30 रुपया लेलखिन हँ। इएह कहै छलै, मतलब हिनका सब 50 रुपया हमरा सबसँ एक्स्ट्रा 50, 60, 80, 90 लेलखिन हँ। एहि पर में अहाँ जे छै जे लै छलथि या तिनका संगे अहाँ सब सवाल जवाब के लिए जे ई पाइ हमरा सबसँ किया बेसी लऽ रहल? कहलखिन रुपया दाम छै, जते सबसँ लेल गेल छै तते तोरासँ लेल गेलौ हँ। हुनका कहतियै ने जे अहाँ जे रसीद हमरा दऽ रहल छियै से रसीद कते टका के पड़त? हमसब 10 रुपया लै छियै चाय पान लऽ। ओ कहलखिन 10 रुपया हमसब एक्स्ट्रा लै छियौ, चाय पान लऽ लै छियौ। 10 रुपया एक्स्ट्रा चाय पान के लेल लै छियौ। हम कहलियै एहि चीज के, एक मिनट, एहि चीज के शिकायत अहाँ सब प्रिंसिपल साहब लग करे लए गेल रहियै? केने रहियै। प्रिंसिपल साहब अहाँ सबके की कहलथि? प्रिंसिपल साहब के उल्टे ऊपर मतलब प्रेशर दऽ जाइ छै। यहाँ एतऽ भऽ रहल छै दू तीन दिन से जे भऽ रहल छै, प्रिंसिपल साहब ओहि समयमे नहि छलखिन, छुट्टी पर छलखिन, तबियत खराब रहै, हुनका ओ हिसाब हमरा से पाइ नहि लेलै। हमरा से जे पाइ लेतै हम ओकरेसँ मतलब यऽ, प्रिंसिपल साहब जे पाइ लेलखिन ओकरासँ लेबै। संतोष सर हमरा से पाइ लेलथि, लेकिन रसीदो नहि देलखिन हँ बहुत आदमीके। आइ काल्हि किछु बच्चा सब छै, हिनका सब संगे हमसब बात करब कि एहि विद्यालय में जे ई आरोप देलथि यऽ जे संतोष सर द्वारा गारि पढ़ल जाइ छै विद्यार्थी के, ई बात सही छै? गारि हमरे पार नहि छलखिन। अहीं के संगे गारि पढ़ल गेल रहै। और जे छै से दोसर, एक मिनट, दोसर आरोप गुटखा दारू पी के आबै छै मारि करै ले संतोष जी से। शिक्षक गुटखा शराब पी के विद्यालय में आबै छथिन, शराब पी के। एहि चीज के शिकायत अहाँ सब प्रिंसिपल साहब लग केने छियै? प्रिंसिपल सर छुट्टी पर छलखिन, हुनका बुखार लागल रहै, ताहि दुआरे ई सब हुनका मतलब फायदा उठा लेलखिन इएह मौका पर। देख रहल छियै जे एहि प्रकार के मनमानी विद्यालय में चलै छै। और एखन हमसब जहन 5 मिनट के लेल प्रिंसिपल साहब लग में बैसल रही तऽ हमरा सबके बहुत रास शिक्षक छलथि यऽ ओहिठमा जे एहि बात के खाली नीपा पोती करे में लागल छलथि यऽ जे बात आगू नहीं बढ़े, बात आगू नहीं बढ़े, ताहि के दुआरे ओ सब लगातार नीपा पोती करे में लागल रहे। कोनो बच्चा के संगे अगर गारि पढ़ल जेतै, यानी शिक्षक के तरफ से गुंडागर्दी कयल जा रहल छै विद्यालय में। ई हम नहीं कहि रहल छी, ई एहि विद्यालय के बच्चा कहि रहल यऽ, ओ बच्चा कहि रहल यऽ जकरा संगे एहि प्रकार के समस्या भेलैया, ओ बच्चा सब कहि रहल यऽ जकरा संगे ई समस्या भेलैया। और एहि विद्यालय में हमरा सबके संगे एकटा जानकारी और आयल रहै जे विद्यालय में मनमानी तरफ से पाइ वसूलल जाइ छै, सेहो सामने आबि चुकल यऽ। अहू पर में सवाल जवाब केलैया। हमसब प्रिंसिपल साहब लग चलै छी और हुनका लग में सीधा बातचीत करै छी। और जे हमरा सबके संगे एखन प्रिंसिपल सर छथि और हिनका संगे हमसब बातचीत करब जे एहि प्रकार के जे बच्चा के संगे घटना भऽ रहल छै विद्यालय में, ताहि पर में सर की आवाज उठा, हिनकर की प्रतिक्रिया छनि, की ओहि पर ई कदम लऽ रहलखिन यऽ। सर सबसे पहिने एकटा चीज, अहाँके नाम की भऽ गेल? अनिल कुमार। अहाँ प्रधानाचार्य छियै? नहीं, अभी प्रभारी प्रधानाचार्य। प्रभारी प्रधानाचार्य छियै। सर बच्चा सबके तरफ से हमरा सबके शिकायत आयल हन जे संतोष जी सर के छथिन? संतोष सर हुनका तरफ से बच्चा सबके गारि पढ़ल गेलैया और गारि पढ़ल गेलैया आ गारि पढ़ला के बाद ई सब सर अहाँ सबके लग में शिकायत केलथि या, तऽ एहि पर अहाँ सब की कदम उठेलियै? देखियो, जब बच्चा सब के जब हमारे पास शिकायत अलै तो हम संतोष सर के समझलिए कि सर ऐसा कुछ नहीं किया जाए बच्चा सबके साथ, क्योंकि हम लोग शिक्षक हैं और हम लोगों को एक साम्य भाव से, एक सही भाव से बच्चों को व्यवहार करना चाहिए और बच्चों के पढ़ाई लिखाई और बच्चों के सही चीज़ के संचालन में किया जाए। उनको हमने इस चीज़ का समझाया। उनको बच्चा सबके तरफ से एकटा बहुत पैघ आरोप लगलै हन जे शिक्षक शराब पी के विद्यालय में आबै छथि, सही छै या गलत छै? चूँकि बच्चा गलत छै। हाँ, शराब पी के नहीं टीचर कखनो हम सब तऽ नहीं देखलियै, नहीं नहीं आयल छलखिन, नहीं नहीं आयल छलखिन, बहुत सारा आयल छलखिन, नहीं झूठ बाजै छै, झूठ बाजै छै, झूठ बाजै छै। की की बात छै? एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हल्ला नहि। अहाँके नाम की भऽ गेल? प्रियंका कुमारी। कोन क्लास में पढ़ै छियै? 12th। अहाँ जे कहलियै हँ जे सर सही छथिन, बच्चा सब गलत छै, तऽ बच्चा सबके सर संगे की दुश्मनी छै जे सर पर में आरोप लागि रहल छै? ई तऽ नहि कहि सकै छी कि की दुश्मनी छै, लेकिन किछु 10th के बच्चा सब एहि बेरका जे एलथि हँ से बहुत उदंड छै, लागै छै जे इएह सब एगो 10th मे पढ़ै छै और कियो नहि। आइ स्कूलके बेइज्जती, +2 के बेइज्जती ई सब करबाबऽ चाहै छथिन पूरा नवादामे। ई सब आंदोलन केलखिन हँ, फेसबुक पर ई सब वीडियो देलखिन, कोन धारणासँ किया देबै? सुनि जाउ, सुनू, हाँ ठीक छै। हिनकर सबके आरोप छनि, सुनि लिअ पहिले, हिनकर सबके 3टा आरोप छै। पहिल आरोप छै जे विद्यालय में संतोष सर जे छथिन, संतोष सर के तरफ से बच्चा के मारल गेलै और मारि के संगे गारि पढ़ल गेलै, ठीक छै। दोसर आरोप हिनकर सबके ई छै जे विद्यालय में जे मानि लिअ फॉर्म भराइके या रजिस्ट्रेशन के जे फीस निर्धारित कयल गेल छै ताहिसँ अधिक वसूली कयल गेलैए। और तेसर आरोप ई छै जे शिक्षक कहियो काल शराब पी कऽ आबै छथिन। शराब पी कऽ अगर जे बात कहलक ई बात गलत कहलक, हाँ वसूल ज्यादा लै छै, ई हमहूँ कहै छी वसूल ज्यादा लै छै, लेकिन शराब पी के स्कूल में नहीं आयल जाइ छै। ई सब की कऽ रहल छै से अहाँ सबके नहीं पता ये। अहाँ कहबै ने तकर बादे ने हमसब बुझबै, चूँकि हम विद्यालय में नहीं पढ़ै लेल आबै छी रोज। आ एहि बेरका 10th के स्टूडेंट छै से लागै छै आइए इएह बेर एडमिशन भेलै हँ, ई सब पहली बेर ई सब एलै हँ एहि स्कूल में पढ़ै लए। ई सब मास्टर के खिलाफ आंदोलन केलकै। किया आंदोलन केलकै? एहि दुआरे, एक मिनट, एक मिनट, एहि दुआरे आंदोलन केलकै जे बच्चा सबसँ जे निर्धारित फीस छै ताहिसँ अधिक वसूली कयल गेलै हन, ताहि दुआरे आंदोलन केलकै। मास्टर के गारि देल जेतै? मास्टर के गारि, मास्टर के गारि नहि देल जेतै, लेकिन मास्टरो के ई एकटा जे छै से गुरु के जे धारणा छै तऽ विद्यार्थियों के गारि नहि पढ़ल जाइ छै। फेसबुक खोलू, सुनू, फेसबुक खोलू और वीडियो जे अहाँ कहै छी एखन डायरेक्ट ई बच्चा अहीँके संगे नहि, हमरा संगे भेल। ई बच्चा के डायरेक्ट, एक मिनट, ई बच्चा के डायरेक्ट आरोप छै जे शिक्षक जे छै से हमरा गारि पढ़लथि यऽ। तऽ अगर बच्चा गलत कऽ रहल छै तऽ शिक्षक कोन सही कऽ रहलखिन यऽ से हमरा बुझा दिअ। शिक्षक कऽ की रहलखिन हँ? शिक्षक के कहलहुँ ने आरोप बच्चा के गारि पढ़ि रहलखिन यऽ, तऽ ई शिक्षक जे छै से ई शिक्षक के गलती नहि छै? शिक्षक के गलती ई आप एक बात बोलिए, शिक्षक कभी क्लास करने आते हैं? कौन? वो संतोष सर टीचर है ना? हाँ, क्लास टीचर। करने आते हैं? मैम कभी मंगवाते हो? रोज मंगवाते हैं, रोज बोलते हैं। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, बच्चा मंगवाएगा, बच्चा मंगवाएगा, सर का कोई रूटीन नहीं है, सर का कोई रूटीन नहीं है। ठीक है ना, जब एक टीचर क्लास से निकले दूसरा टीचर आएंगे ना, एक बार इन्फॉर्मेशन कर देना चाहिए ना कि हमको क्या पढ़ना है। बच्चा काहे के लिए करेगा? रूटीन नहीं बना है विद्यालय में, रूटीन नहीं बना है। आप जो ये चीज बोल रहे हो रूटीन नहीं बना है विद्यालय में? हाँ, बना है। बना है तो सर अपने क्लास में क्यों नहीं जाते हैं? क्यों नहीं जाते हैं? बुलाने के लिए आएगा? एक मिनट, एक मिनट, सर ससुराल में नहीं ना आए हैं कि उनको बुलाने के लिए जाएगा जाएगा बच्चा? ससुराल में तो नहीं आया है ना, तो फिर एक बार बुलाने के लिए क्यों जाएगा? कर देना चाहिए ना कि हमारे क्लास में आइए। हम काहे बोलेंगे उनका? सर आरोप सुन रहा छी सर, एक मिनट, एक मिनट, एक मिनट कनी, एक मिनट सर सुन लियौ। बच्चा सबके एहिठुमा से डायरेक्ट आरोप यऽ जे अहाँके सर सब विद्यालय क्लास में सेहो नहि जा रहल छथि। ई बचिया कहि रहल छथि, एक मिनट, ई बचिया कहि रहल छथि हम संतोष सर के नहि मायने राखै छी, हम एकटा टीचर भेलखिन या 10 गो टीचर भेलखिन, टीचर भेलखिन। दोसर बात जे ई बचिया के आरोप छनि, ई कहि रहलखिन यऽ जे बच्चा जे छै से सर के बजाबै लए नहि जा रहल छै। सर विद्यालय में, एक मिनट सर, सर विद्यालय में ड्यूटी करे के लेल आयल छथिन कि ससुराल में पहुनाइ करे के लेल आयल छथिन? सर ई बात हमरा। सभी लोग ड्यूटी करने के लिए ही आते हैं, ड्यूटी करने के लिए ही आए हैं, ठीक है। करबाक लेल सर आयल छथिन तऽ बच्चा बजबै लए जेथिन शिक्षक के तखन विद्यालय जेथिन क्लास करे के लेल? नहीं, बच्चा को खुद पता है कि हमारे टीचर्स एक्टिव रहते हैं और जब क्लास का टाइम होता है तो वहाँ वो लोग जाते हैं, ऐसा लेकिन तो सर नहीं आ रहे थे। अर्थशास्त्र नहीं चलता है? कौन कौन क्लास नहीं? अर्थशास्त्र का जी। अर्थशास्त्र के टीचर कौन है? संतोष सर, संतोष सर, संतोष सर। ना लाइब्रेरी चलता है। अभी तक एक चैप्टर नहीं पढ़ाया हुआ है, अभी तक एक चैप्टर नहीं पढ़ाया हुआ है। महीना चल रहा है सर, सितंबर महीना चल रहा है। एग्जाम कब हो रहा है? छमाही का एग्जाम हो रहा है ना, 6 महीना का। सर एक चैप्टर नहीं पढ़ाई हुआ है सर। संतोष सर इसको धक्का दे के बोलते हैं तू क्या कर लेगा, हमको तुम अनिल सर समझ के रखा है। वो सर बोलते हैं, वो सर बोलते हैं तुम हमको अनिल सर समझ के रखा है, तुम क्या कर? सर संतोष, एक मिनट सर, संतोष सर के छथिन कनी हुनका एक मिनट सर अपने सामने आबियो सर। सर बच्चा सबके जे आरोप छै जे सबसे पहिने मानि लिअ विद्यालय के आरोप जे छै ओ तऽ प्रधानाचार्य पर में सौंपल जेतै जे अवैध रूपसँ वसूलीके। दोसर सर अहाँके डायरेक्ट बच्चा जे छै से अहाँ पर में आरोप लगा रहल यऽ जे अहाँ बच्चाके मारैके संगे जे छै से मानि लिअ गारि पढ़ै छी। मारनाइ एकटा शिक्षकके मर्यादामे एहि दुआरे चूँकि आब नहि छै, आब मारनाइयो गुनाह छै, हँ, लेकिन तकरा बावजूदो सर ई हम खुद कहि रहल छी और ऑन कैमरा कहि रहल छी, अगर बच्चा कनि बेसी गलती कऽ लै छै तऽ ओकरा कान पकड़िके एक चमेटा तक मारि सकै छी अहाँ। ई हम ऑन कैमरा कहि रहल छी और ककरो गार्जियनो लगमे हम डायरेक्ट कहब। लेकिन सर एहिठमा बात ई उठलै हँ जे सर शिक्षक गारि पढ़ि रहलखिन यऽ, की बात छै सर? देखियौ ई सब बात मनगढ़ंत छै। सब बच्चाके 9th 10th 11th 12th के हम पढ़ाबै छियै। एहि विद्यालयमे 10 साल से रहै छियै। हमर प्रभारी जे, हम ई चीज अहाँके नहि पुछलहुँ जे, एक मिनट सर सुनियौ हमर, चूँकि ओते समय नहि छै। हाँ एक मिनट, नहीं ओते जवाब नहीं, हम अहाँके पुछलहुँ हँ जे अहाँ गारि पढ़लियै हन, ई बात सही छै कि गलत? नहीं, ई सब बात झूठ है। जे बच्चा अहाँके कंप्लेन करे है उ बच्चा एहि विद्यालय में चोरी में पकड़ायल गेल रहे। आ एक उ सब सुनो पहले, एक मिनट सुनो पहले हुनकर सुन लियो, बाद हम अहाँ सबसे पूछब। बच्चा लोग जो है 4 बच्चा है और हमारे सभी विद्यालय के सभी शिक्षक यहाँ प्रेजेंट है। वो चारों बच्चा क्या करता है, विद्यालय के न प्रार्थना में आता है न कभी क्लास में आता है। सर इसका आपने क्या, देखिए बच्चा अगर समय पे विद्यालय नहीं आया, आप उस बच्चा को डायरेक्ट घर भेजिए, बोलिए गार्जियन को बुला के लाइए। बात अपना अपना। और वो बच्चा कभी ड्रेस पहन के 4 बच्चा नहीं आता है। और इसके पूरे विद्यालय के सभी शिक्षक प्रमाण है, जो हमारे प्रभारी प्रधानाध्यापक 10 दिन बाहर गए थे ट्रेनिंग में, और इन्होंने ये बच्चा क्लास में उडंता इतना किया, इतना उडंता किया कि बिना ड्रेस के प्रत्येक दिन विद्यालय में आ रहा था। और कभी भी हम विद्यालय में इनको न डांटे। 4 बार ये लोग 4 बच्चा जो है चोरी में भी पकड़ाया, तो हम लोग माफ कर दिए कि चलो भाई मेरा बेटा है, तुमको बॉन्ड बनाए हुए हैं जिस शिवम कुमार झा का नाम से। और सुनिए, वो बॉन्ड मेरे पास उपलब्ध है और सभी टीचर गवाह है, उस पर साइन किया हुआ है कि इन्होंने बच्चों को हमने अपने छात्र हित में देखते हुए थाना पुलिस में नहीं किए, क्योंकि सब बच्चा मेरा पुत्र के समान है, पुत्री के समान सर है। चोरी करे कौन बच्चा पकड़ल गेलै हन? 4 बच्चा। नाम नाम सर, 1 मिनट, नाम। हाँ, उसमें है आपको शिवम कुमार भी है, प्रकाश कुमार है, 2-3 बच्चा और है, वो मेरे पास बॉन्ड है। और शिवम कुमार को, कुमार कौन है? प्रकाश कुमार कौन है? आपको आपका आरोप है डायरेक्ट कि आपको गाली दी है। एक मिनट सुनिए, आपका आरोप है कि आपको गाली दिए हैं, ठीक है, यही सर दिए है ना सर? अहाँ के एहि बच्चा संगे कोन दुश्मनी है जे अहाँ के ई विरोध में ई अहाँ के डायरेक्ट जे छै से ऑन कैमरा कहि रहल छै जे ई सर हमरा गारि पड़लै? हमर बात सुनिए, ई बच्चा सब 4 बच्चा का ग्रुप है। आप सभी शिक्षक से बारी बारी से ले लीजिए इंटरव्यू। क्लास नहीं चलने देता, 10 दिन हम थे और लिखित में सूचना भी दिए थे हम बीओ को और प्रभारी को भी। कहाँ है सर लिखित सूचना? दिखाइए, लिखित सूचना दिखाइए सर। मनगढ़ंत बात नहीं होना चाहिए सर, लिखित सूचना दिखाइए। आप सुनिए, आप उसका हम बॉन्ड दे रहे हैं। और ये शिवम कुमार झा सर हमको बॉन्ड दीजिए ना, बोलना नहीं है सर, दीजिए आप, दीजिए, हाँ दीजिए। ताबत विद्यालय के एहि प्रकार के माहौल छै। हालांकि बेसी हम सब अथी नहीं करब, चूँकि सब गोटा बात के नीपा पोती में लागि चुकल छथि। और एहि बात के एहि दुआरे जे एकटा शिक्षक एक मिनट अहाँ सब कनि सुनियौ ना, शिक्षक के कहि रहलखिन यऽ जे बच्चा सबके हम गारि नहीं पढ़लियै, तऽ बच्चा सबके कोन एहन दुश्मनी छै जे शिक्षक पर में डायरेक्ट आरोप लगेथिन? और प्रिंसिपल साहब डायरेक्ट जे छै से एहिठमा हम डायरेक्ट टोटल चीज के जे छै से डायरेक्ट एलिगेशन हम प्रिंसिपल साहब के लगेबै जे प्रिंसिपल साहब के विद्यालय में एते चीज बात भऽ जाइ छै और प्रिंसिपल साहब चुप्पी लदने छथिन, ओहि पर कोनो प्रकार के ठोस एक्शन नहीं लऽ रहलखिन यऽ। कि हम जे विद्यालय में एलियै हन, कोनो भी शिक्षक गलती करथिन या कोनो भी विद्यार्थी गलती करथिन तो हम डायरेक्ट प्रधानाचार्य संगे सवाल जवाब करबनि। लेकिन प्रधानाचार्य जी के हम तऽ एहिठमा डायरेक्ट गलती ई कहबनि जे प्रधानाचार्य जी जे छै से एहि पर में ठोस कदम नहि लऽ रहलखिन यऽ। जे दोषी छथि हुनकर सबसे पहिले हुनका पर सजा दियौ अहाँ लिखित रूपसँ, चाहे जाहि प्रकारके जे, एक मिनट, जे जे शिक्षक अहाँके अवैध रूपसँ वसूलीमे छथि हुनका सीधा अहाँ अपना लेटर हेडसँ लिख कऽ दियौ। एक मिनट, लेटर हेडसँ अहाँ लिख कऽ दियौ जे एहि शिक्षकके तात्कालिक हम अपना विद्यालय से निलंबित कर रहे हैं क्योंकि हमारे विद्यालय में अवैध रूप से वसूली किया जा रहा है। एक मिनट, आज अभी आया है वो, कभी भी आज तक स्कूल टाइम से आए ही नहीं है, आज तक वो स्कूल टाइम से नहीं आए हैं। वो सर बोल रहे हैं, सुनिए ना, सर बोल रहे हैं कि 4 बच्चा जो है सो क्लास नहीं चलने देता है। एक बात पहले सर को बोलिए कि वो जाते कब है क्लास करने, पूछिए सर से पहले, संतोष सर से पूछिए कि वो जाते कब है क्लास। आप एक मिनट, आप प्रधानाचार्य सर हैं, आप प्रधानाचार्य सर हैं। अब एक मिनट सुनो, सब लोग चुप रहना, सब लोग चुप रहना। सर आप प्रधानाचार्य हैं, ये बच्चा का, एक बच्चा के साथ शिक्षक को कोई दिक्कत है? एक मिनट बाबू, थोड़ा थोड़ा, एक बच्चा के साथ अगर कोई दिक्कत है तो वो शिक्षक पे आरोप लगा सकता है कि हाँ ये शिक्षक गलत है। सब बच्चा तो आरोप नहीं लगाएगा, सब बच्चा तो आरोप नहीं लगाए। इन लोग का डायरेक्ट एलिगेशन है कि वो क्लास करने के लिए नहीं आते हैं। और सर का, हाँ, ये बच्चा को टीसी देने के लिए बच्चा बुझ के इसको छोड़ दिया। आज के बाद गलती नहीं करूंगा, अगर गलती करूंगा तो बाहर निकाल दिया जाएगा। बिना, एक मिनट, फाड़ो मत, एक मिनट सुनो पहले, एक मिनट सर, आप छात्र को चोर बनाए हैं, बहुत मैंने रखता है चोर शब्द, इस पे कहाँ लिखा हुआ है कि हमने सुनिए ना सर, तो कैसे हम मान ले कि, एक मिनट सर, कैसे सर हम कैसे मान ले? सब टीचर बाबू आप सुनो, हल्ला करोगे मैं बंद करके चला जाऊंगा, प्लीज पहले बात सुन लो सर। हमने माफ कर दिया, पहले सुन लीजिए। सभी टीचर था, बच्चा को बोला बचाया जाए, इसका जान करम बोर्ड चुराया, बोर्ड चुराया, और उस रीजन में हमने बोला कि चलो माफ कर देते क्षम में, इसी तरह क्षमा कर दिया। और बॉन्ड बना हुआ है, हम बॉन्ड दे रहे हैं। टीसी हम टीसी नहीं दिए, सब बोला टीचर लाके। सुनिए ना, इस पे अगर गलती लिखा हुआ है तो सिर्फ गलती हुआ, इस पे अगर चोरी लिखा हुआ गलती तो भाई जी किसी प्रकार का चोरी होता है, बॉन्ड उसमें माफ कर दिए। जो एलिगेशन लगा रहे हैं आप, जो एलिगेशन लगा रहे हैं, बोर्ड स्कूल का बहुत बड़ा चीज होता है, तो मालूम है ना आपको। हम छात्र हित में ना बोले हैं, करम बोर्ड चोरी किया, किताब छोड़ दिया। चोर बहुत बड़ा शब्द आप बोल दिए, ठीक है, चोरा बहुत बड़ा शब्द बोल, गलती हुआ है, ठीक है, क्षमा प्रार्थी लाइए। बच्चा के आरोप पर में हम सब एखन पुस्तकालय एलहुँ या प्रिंसिपल सर हमरा सबके संगे छथि, ताला खोलबेलियनि और सीधा विद्यालय के अंदर एलहुँ, एक वर्ग के अंदर एलहुँ या पुस्तकालय के अंदर एलहुँ। और एहि अंदर में अहाँ सबके हम किछु देखेबाक प्रयास करब, चूँकि जे बच्चा के आरोप छै तऽ आरोप के संगे हम सब पहिले ई देख लिए, हाथ पर अहाँके धूल नजर आबैत हैत, सबसँ पहिल आरोप, ठीक छै। और सर अहाँके देखा दै छी, हम on camera sir, on camera हम कऽ रहल छी। तकर बाद अंदरके कचरासँ अहाँके अंदाजा होइत हैत, कनि सहयोगीके कहबनि जे कनि चारू कातके पूरा दृश्य अहाँके देखेबाक प्रयास करता। अंदरके कचरासँ अहाँ अंदाजा कऽ लियौ जे ई वर्ग, ई जे छै पुस्तकालय खुजि नहि रहल छै। अच्छा, ई पूरा पुस्तकके ई छै, एहिमे हम अहाँके कनि कहबनि जे एक बेर सामने आबथि। ताला मारल छै, ठीक छै, और ताला मारल कि ई जंगसँ अहाँके अंदाजा लागि जायत जे एहिमे चाभी लगला महीना दिनसँ अधिक भऽ गेल हेतै। ई डायरेक्ट हम देखाबैके, चूँकि ई एहि दुआरे हम अहाँके देखेबाक प्रयास कऽ रहल छी जे एहिमे ने बच्चाके जे आरोप छै से अगर झूठ हेतै तऽ बच्चा अगर झूठ कहि रहल छै, यानी शिक्षक पर मे गलत आरोप लगा रहलखिन यऽ, तऽ ओ अहाँके देखेबाक प्रयास केलहुँ यऽ। और शिक्षक अगर कहि रहलखिन यऽ जे रोज खुजि रहल छै, बच्चा नहि आबि रहल छै, हम सबटा ताहि दुआरे अहाँके देखेबाक प्रयास कऽ रहल छी जे एहि अन्दरके सबसँ पहिले अहाँके धूल देखा देलहुँ। धूलसँ अहाँके अन्दाजा भऽ गेल हैत जे ई खुजला कतेक दिन भऽ गेल हेतै। और एकटा तालामे जे छै से चाभी जखन कंटिन्यू लागैत रहै छै, रोज जे खुजतै, और पुस्तकालय छियै, एतेक बच्चा अगर विद्यालयमे पढ़ै छै तऽ ओ रोज ने रोज जे छै से विद्यालयमे एहिठमा पुस्तक लैके लेल एबे करतै, तऽ रोज चाभी लगतै। चाभी जखने लगतै तऽ जंग नहि लगतै, चाभी जखने लगतै तऽ जंग नहि लागि सकै छै। हम सरके सामनेमे एखन सबटा बात कहि रहल छी। विद्यार्थीके जे आरोप छै से पूर्णतः सत्य आरोप छै। ई स्मार्ट क्लास छियै और स्मार्ट क्लासमे अहाँ सबके देखैत हैत जे टीवी लागल छै और सबटा चीज, इन्वर्टर तिन्वर्टर सबटा चीज लागल छै। आब एहिमे अहूमे हालाँकि कचरा हमरा देखैके लेल भेट रहल यऽ, ठीक छै, कचरा देखैके लेल भेट रहल यऽ, लेकिन बच्चा सबके सीधा आरोप एहि प्रकारसँ छै। हम सहयोगी कहबनि जे एहि कातसँ आबि जायत और एहि कातसँ अहाँके देखाबैके कोशिश करता। बच्चा सबके आरोप छै जे पिछला 3 महीनासँ स्मार्ट क्लास नहि चलि रहल छै। हालाँकि ओहिसँ पहिले बच्चा सब खुद कहलक हँ जे ओहिसँ पहिले चलैत रहै, लेकिन पिछला 3 महीनासँ क्लास नहि चलि रहल छै। क्लास अगर नहि चलि रहल छै तऽ एहिमे शिक्षक पूर्णतया दोषी छथि। जे भी शिक्षक छथि, शिक्षक शब्द एकटा व्यक्तिके लेल नहि होइ छै जे एकटा सिर्फ स्मार्ट क्लासके शिक्षक छथिन हुनका लेल नहि होइ छै। ओ शिक्षक यानी ओ शिक्षकके संग संग जे प्रधानाचार्य जी छथि, दोषी ओहो छथिन। अगर क्लास स्मार्ट क्लास चालू नहि भऽ रहल छै तऽ ओहि परमे ओ कोन कदम उठेलखिन यऽ। एखन हमसब नवादाके हाई स्कूल आयल रही और बच्चा सबके आरोप रहै, 5टा आरोप रहै। 5 गो आरोपमे एकटा हमसब बच्चाके गलती 100% बच्चाके गलती देबै। हुनकर आरोप रहनि जे शिक्षक शराब पी कऽ क्लासमे आबै छथि, स्कूलमे आबै छथि। ओहिठमा हम बच्चाके सोझ गलती ई देबै जे अगर शराब पी कऽ कोनो भी शिक्षक आबै छथि तऽ अहाँ सबसँ पहिने थानाके फोन करू, पुलिसके फोन करू, जे शिक्षकके तुरन्त अरेस्ट हेतै, शराब पीने छथि कि नहि ओहिठमा ओ जाँच भऽ जेतै। बाँकी जे 4 गो आरोप छल, 4 के 4 आरोप एहिठमा जे छै से हमसब सिद्ध करबाक प्रयास केलहुँ हन और ई आरोप जे छै से सत्य छै। ई जे 4टा आरोप छै से 4 के 4 आरोप जे छै से हमरा सबके एहिठमा सत्य पायल गेल हन। चाहे ओ अवैध वसूलीके होइ, शिक्षकके द्वारा गैर पढ़ैके होइ, तकरा बाद जे छै से पुस्तकालय नहि खुजैके होइ, स्मार्ट क्लासके। हाँ, सर कहलथि यऽ जे स्मार्ट क्लास चालू छै पिछला 4 दिन 5 दिन, लेकिन एहिठामका कचरासँ किछु ने किछु हमरो बुझा रहल यऽ जे नहि, पिछला लगभग 1 महीना, आब हम 3 महीना, चूँकि हम तऽ देखैके लेल नहि आबै छियै, बच्चाके कहनाम छै 3 महीना, लेकिन जे एहिठामका हमरा ई कचरा सब बुझाइए ताहिसँ हम अन्दाजा करै छी जे पिछला 1 महीनासँ लगभग जे छै से एहिठमा क्लास नहि चलैए। बाँकी समय बहुत भऽ चुकल छै। आब हमसब जे छै से अगर अहूँ सबके कोनो विद्यालयके शिकायत हुए तऽ अहाँके स्क्रीन पर सीधा कॉन्टैक्ट नंबर देल यऽ, ओहि व्हाट्सएप पर मे ओहिठमा की समस्या छै, ओहिठमका समस्या हमरा सबके फोटो या वीडियो के माध्यमसँ प्रूफमे भेजू और ओहि जगह पर हमसब डायरेक्ट ऑन कैमरा जाँचमे पहुँचब और जाँच पहुँचलाके बाद हमसब ओकरा सिद्धो करबाक प्रयास करै छी और शिक्षक संगे ओ आरोप पर मे हुनकर की कहनाम छै। चूँकि सर संगे हमसब बात केलहुँ हन और सर के हालाँकि एकटा शब्द हम आइ सर के एखन पहिने कहि दै छियनि, चूँकि ई शब्द हमरो बड्ड खराब लागल हन जे एकटा शिक्षक बच्चाके चोर शब्द कहलखिन यऽ। हमरा कहलथि जे एग्रीमेंट बनल छै, एग्रीमेंटमे गलती गलती बहुत रङ्गके होइ छै, लेकिन चोर शब्द बच्चाके चोर कहि देनाइ बड्ड मायने राखै छै। सर एहि पर मे अहाँसँ हमसब हाथ जोड़ि कऽ आग्रह करब, उनका ऊपर जैसे एक्शन हम तुरंत अभी लेबै कि ये शब्द के प्रयोग न करे के चाहिए। नहीं सर, हम ओहि पर मे चूँकि ओहि पर मे ठोस एक्शन लेबऽ पड़त। चोर शब्द बहुत पैघ भऽ जाइ छै। एहि विद्यालयमे सर बहुत रङ्गके बात मानि लिअ गलती होइ छै। हम सर एको बेर अहाँके चोर शब्द कहलहुँ हँ? चोर चोर बहुत पैघ आरोप भऽ गेलै सर। एहि सब आरोपसँ बहुत ऊपर आरोप भऽ गेलै आ शेष एकटा शिक्षक बच्चाके चोर शब्द कहि देलखिन। सर मर्यादा शिक्षकके, एकटा शिक्षकके मर्यादा होइ छै, ओहि मर्यादाके तार तार कऽ देलखिन यऽ। आओर एहन एहन शिक्षकके ने सर शिक्षक रहबाक कोनो मतलब वैधानिक रूपसँ अप्रूवल नहि होइ छै। वैधानिक रूप जे छै से एक एहन शिक्षकके शिक्षक कहैके जे छै ने से ई आदर देनाइ तक छीन लेबाक चाही। बच्चा केओ कहि सकैए दुआरे कि किनको सङ्गे एहि प्रकारके शब्दके प्रयोग कयल जेतै तऽ किनको आक्रोश हेतै, किनको तामस चढ़तै। हम सबसे प्रधानाचार्य जी छथि और ई ऑन कैमरा हम कहि रहल छी जे बच्चो देखथिन और शिक्षको देखथिन, हुनका सब गोटासँ आग्रह यऽ जे चोर बच्चाके शब्द कहनाइ बहुत खराब छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़िके आग्रह करब जे एहन प्रकारके शब्दके प्रयोग अहाँ नहि करी जे बच्चा अहाँ पर मे हावी भऽ जाय। एहन प्रकारके गलती कखनो नहि करी। अगर हँ बच्चा छै, चूँकि बच्चा गलती करै छै, बच्चा गलती करै छै, लेकिन बच्चा जे गलती करै छै तऽ ओकरा ओहि प्रकारसँ समझेबाक चाही, ओहि प्रकारसँ बुझेबाक चाही। ताहिके मतलब अहाँ गलती कऽ देबै आओर बच्चाके गलती करैके आओर मौका देबै, ई नहि हेबाक चाही। बाँकी कोनो आओर जगहसँ आब हमसब लगातार उपस्थित होइत रहब। अहिना कोनो आओर विद्यालयके जो अगर कोनो प्रकारके जे ओहिठमा कमी हेतै सेहो देखेबाक प्रयास करब और जो ओहिठमका किछु खूबी हेतै, चूँकि बहुत विद्यालयमे हमसब जाइ छी जतऽ नीक पढ़ाइ होइ छै, नीक बच्चाके उपस्थिति रहै छै, बच्चाके तरफसँ एतेक सुन्दर हमरा सबके रिस्पॉन्स भेटैए, सेहो देखेबाक प्रयास करै छी। तऽ आब हमसब आज्ञा लेब। जय मिथिला, जय हिन्द।